जय जय मिथिला। अहाँ सब गोटाके छठ पर्वके हार्दिक शुभकामनाएँ। तऽ एखन भऽ रहल छै छठ पर्वके तैयारी। तऽ सबसँ पहिले हमसब गुड़के अच्छासँ चुड़ि चाड़ि कऽ ओकरा जे छै से घमा देलियै आओर आब हम ठेकुआके आकृति दऽ रहल छी, जकरा मैथिलमे साँच कहल जाइत अछि। तऽ सब मम्मी की कऽ रहल छै, साँचके ओकरा छानि कऽ नीकसँ अच्छासँ पकाए कऽ निकालि रहल छै आओर ओकरा बढ़िआँसँ भऽ गेलाके बाद आब देखियौ गनगुआरि शायद से एकरा कहल जाइ छै। आओर ई हमर आंटी छै जेकि गनगुआरिके मतलब शेप दऽ रहल छै। एकटा दूटा हमहूँ बनेलियै, हमरा बुते नहि भऽ रहल छलै, लेकिन तैयो एहिबेर कोशिश कऽ कऽ बनेलियै। ओ भऽ गेलै। तकर बाद कोनियामे पिठारके लगा रहल छै। अपना सब हमरा सबके दूटा कोनिया, एकटा ढाकन, एकटा सुप्ती सूप होइ छै। तऽ कोनियामे पिठारके बढ़िआँसँ लगा कऽ तकर बाद ओहिमे सिन्दूरसँ ठोप कऽ कऽ एकरा नीकसँ कोनियाके तैयार कऽ देलियै। एनाहिते सभ चीजमे जे जे सामान सभ छलै, सभ चीजमे एनाहिते पिठार लगा कऽ तकर बाद डालीमे सभटाके सजा कऽ फल फूल, टिकरी, अथी ठेकुआ, गनगुआरि, भुसबा जे भी छलै, ओकरा सभके दऽ कऽ सजा देलियै आओर तकर बाद आबि गेलियै छठ घाट। तऽ देखियौ, ई छै हमर सबके छठ घाट आओर एतऽ छठी मैयाके सँझुका अर्घ दिएतै। ई वीडियो हम सँझुका अर्घ दिन नहि डालि पाबि छलहुँ, कियाकि जे बहुत ज्यादा बिजी छलियै, काममे छलियै, ताहि दुआरे। जय जय मिथिला।